सब मित्रगणके हमर हृदयसँ प्रणाम। और आइ हमर पिताजी अपनेसँ जाकऽ और जिन्दा माछ अनलथि हँ। और अहाँ सब बुझिते छियै जे मिथिलामे पान मखान और माछके बहुत अहमियत देल जाइ छै। और एकर वर्णनके सम्बन्धमे किछु हमर पिताजी सेहो अपना मुखारविन्दसँ किछु कहता, तकरा अहाँ सब सुनू। तऽ कतऽसँ पापा ई माछ अनलियै अहाँ? ई माछ एलैए पजियारक पोखरिसँ। अच्छा, पजियार सबके जे टोल छनि ओहि पोखरिमे अहाँके ई माछ भेटल? हँ, भेटल। एहि अच्छा। माछके सिल्वर कार्प कहल जाइ छै। सिल्वर काट। अच्छा। ई अच्छा। बहुत नीक माछ होइ छै। हँ हँ आ बहुत स्वादिष्ट होइ छै। अच्छा। आ बिल्कुल जिन्दा छै। अच्छा, हँ, से तऽ हम बिल्कुल देखलियै फरफराही हँ। माछ छै। इएह एकर वर्णन अछि। जय मिथिला, जय मैथिली।